कोनो समाजक स्वरूप ओतुका नारीक स्थिति पर निर्भर करैत अछि। यदि नारीक स्थिति सुदृढ़ आ सम्मानजनक हैत तऽ समाज सेहो सुदृढ़ आ मजबूत हैत। कहाँ स्त्रीगणके कतहु खाली समय भेलैए? खाली समय कोना हेतै से कहू। तऽ तहिया नौकरी करै छलहुँ हेँ, आँय, चारिटा धियापुता, पाहुन परख, पहिने पाहुनो परख बड्ड अबै छलखिन, आब पाहुनो परखके फुर्सति नहि छनि। सब गोटेके प्रणाम, गोर लगै छी। हमर नाम ज्योति अछि। स्वागत अछि अपने सभक अपन कार्यक्रम व्यक्तित्व परिचय में। पुरातन कालीन भारत में नारी के स्थान बड्ड उच्च छलै। ओ रण क्षेत्र में सेहो अपन पति के सहयोग दैत छलखिन। इतिहास साक्षी अछि जे मिथिला के महिला महाज्ञानी व्यक्तित्व शंकराचार्य के सेहो शास्त्रार्थ में पराजित केने छली आ कतेक तऽ महाकाव्य के रचना सेहो केने छथि। महाकाव्य जेना नाट्यकला सेहो जातीय जीवनक सामाजिक, सांस्कृतिक एवं राजनीतिक संस्कारक वाहक होइत अछि। यैह कारण अछि जे विश्व साहित्यमे नाटकक अस्तित्व अत्यंत महत्वपूर्ण अछि। रंगमंचमे महिलाके लऽ कऽ सभक भावना छलनि जे रंगमंचके क्षेत्रमे महिलाके अपन पैर नहि राखक चाही, किएक तऽ ओ अपन घरक जिम्मेदारीके निर्वहन नहि कऽ पेती आ तैँ पहिने स्त्रीके भूमिका पुरखे द्वारा निमाहल जाइत छल। कमालके बात तऽ ई छल जे मिथिलाके सब विधि विधान, गीत संगीत आ पर्व त्योहारमे महिले आगू रहैत छली। मतलब मिथिलाके नारीमे कलाकारी विभिन्न रूपे रचल बसल रहै छै। अहूँ सब सोचैत हैब जे हम की गप कऽ रहल छी, मुदा अजुका व्यक्तित्व रंगमंचसँ जुड़ल छथि आ ताहूमे मैथिली रंगमंचसँ। हम प्रेमलता मिश्र, हमर जन्म स्थान भेल रहिका, मधुबनी। हमर शिक्षा दीक्षा मैट्रिक तक गामेमे भेल, अपने गाम रहिकामे। माता पिताके हम एकमात्र संतान। वैद्य छलखिन हमर पिताजी, तऽ हुनका केओ पूछै छलनि जे वैद्य जी ई अपनेके कन्या? कहै छलखिन हँ। कहै छलखिन बालक जे रहितै तऽ कतेक बढ़िआँ। कहै छलखिन नहि नहि, एकरा बालके बुझू, इएह हमर बालक अछि। तेँ हुनका इच्छा रहनि जे ई उच्च शिक्षा प्राप्त करथि। मुदा ओहि समयमे बियाह शादी सेहो जल्दी भऽ जाइ छलैए, तेँ हम 8 क्लासमे रही, 8वांमे, तखने विवाहो भऽ गेल। तकरा बाद कहुना कऽ मैट्रिक तक केलहुँ गामेसँ। पूरा गामक लोकके विरोध कऽ कऽ चोरा कऽ इसकुल जाइ छलहुँ हेँ, गामक पछुआर बाटे काते काते। ओहि समयमे मधुबनी सब डिवीजन छलैए, तकरा बाद जिला भेलै। तऽ ओ मधुबनी सब डिवीजनमे हमरा रहिका हाई इसकुलसँ जे 6टा विद्यार्थी पास केलकै, लेकिन 6टा जे फर्स्ट डिवीजन भेलै ताहिमे एकटा लड़कीमे हम आ लड़कामे 5टा आओर, यानी हमरे गामके नहि, हमरो गामके 2टा सतलखा, ककरोल, आसपास जे गाम छै। कका सुनलखिन, बड़ खुशी भेलनि। कहलखिन तहन ओकरा अहाँ एतऽ लऽ अबियौ, ओतऽ किया छोड़ने छियै, अहाँ ओकरो लऽ आबू। सएह भेलै। हम गामसँ, यानी सासुरमे रही, सासुरसँ हम चलि एलहुँ पटना। आ पटना एलहुँ तहन आब एतऽके संघर्ष शुरू भेलै। सबसँ पहिने तऽ कका हमरा कहलनि जे घरमे बैसिकऽ तू की करबह, चल तोरा आकाशवाणी लऽ चलै छी। रेडियो सुनै छलियै, लेकिन आकाशवाणी चाहे रेडियोमे कोना की कार्यक्रम होइ छै से तऽ हमरा बुझल नहि छलए। हम सुनै छलियै जे गीतनाद होइ छै रेडियोमे, चाहे आओर किछु जे वार्ता चाहे, लेकिन देख ई अनुभव नहि रहए जे हमहूँ ओहिठाम जा सकै छी, हमरो प्रवेश भऽ सकैए। हिन्दी विभागके जे छलाह है प्रोड्यूसर, ओहि समयमे छलाह है मधुकर गंगाधर हिन्दीमे, हुनके लग गेला। जहने प्रवेश केलनि बाबा बाबा सब हुनका भेँट घाँट भेल। फेर कहलनि जे देखलियै सबसँ, अब कहलखिन जे अब इसको बुलाओ, वार्ता करे, वार्ता ये सब देगी, कुछ कुछ कार्यक्रम देगी, आएगी। अब यहाँ आ गई है पटना तो यहाँ रहेगी, तो कुछ चाहिए, कुछ कुछ काम करेगी, सीखेगी धीरे धीरे। हमरा तऽ अबूह अथाह लागल। गामसँ आयल लोक आ तकरा ओहिठाम लऽ गेलखिन आ सबसँ परिचय करेलखिन, हमारी भतीजी है। तऽ हम तऽ एसगर छलहुँ हेँ, हमरा तऽ भाय बहिन गाममे नहि, ताहि दुआरे हम तऽ एलहुँ तऽ भरल पुरल भऽ गेलहुँ। पिता नहिए रहल छलाह हे, माय छली है किछु दिन, ओहो गुजरि गेली, लेकिन एतऽ तऽ काकी भाय सब बहिन आरो जते साहित्यकार सभक जुटान होइ छलैए, आओर हुनका एहिठाम तऽ एक से एक साहित्यकार सब अबै छलाह हे, दिन राति गपशप ओहि सब तरहक होइत रहै छलैए। एहि तरहे किछु दिन स्कूल प्राइवेट स्कूलमे काज केलहुँ। तकर बाद फेर दिशा बदलि गेलै, फेर ओहिठामसँ हमरा दोसर ठाम आवासमे रहऽ लगलहुँ, हमरो परिवारके आन जान भेलै, फिर यात्रा आगू बढ़ल। तऽ रङ्गमञ्चसँ हमरा जुड़ाव से आंशिक रूपसँ बुझू ओकर बीजारोपण गामेमे भेल। कहलहुँ हमर शिक्षक सब जे छलाह है से बहुत साहित्यिक सांस्कृतिक विचारधाराके ओसब, लेकिन ओहि समयमे खूब 26 जनवरी भेल, सरस्वती पूजा भेल, ताहि सबमे खूब कार्यक्रम सब होइ छलैए, खूब धूमधामसँ मनायल गेल। ताहिमे एक बेर नाटकके प्रति नाटक सेहो भेलै, तऽ ओ पंडित गोविन्द झाके नाटक बसात नाटक से आयोजन भेलै। तऽ आर आर कार्यक्रम तऽ होइते छलैए, गीत सङ्गीत कथा ईसब। तऽ कहलखिन कि जे एहिबेर नाटकमे से लड़किए सब से जे महिला भूमिका रहतै से लड़किए सब करत। जाहि समयमे महिला सभक घरसँ निकलब मुश्किल छलनि, ताहि समयमे प्रेमलता मिश्र रंगमंचके अपन धर्म कर्म मानि समाजके सोझाँ एकटा बड़ पैघ उदाहरण प्रस्तुत केलनि। चेतना समितिके बाद से नाटक जे होइ, सालमे एकटा नाटक होइ, एकाध बेर दुइयोटा नाटक भेल छै। होइ छलैए खुले मैदानमे जे फंक्शन होइ छलैए, जे कार्यक्रम होइ छलै बाहर, एकाध बेर से रविन्द्र भवनमे सेहो भेल छै नाटक। डॉक्टर अमरनाथ झा जयन्तीके अवसर पर पाथे गुणनाथ झा छलाह नाटककार, के नाटक पाथे भेल छै। तकर बाद रंगलोकके स्थापना भेलै। कोनो कोनो संस्था सबके जे स्थापना भेलै ओ जरूरतसँ भेलै। जेना नाटक शुरू भेलै ने तऽ बहुत युवा वर्ग जे ओहि समयके रहै सबके नाटक करऽके इच्छा तऽ सबके होइ छलैए ने, हमहूँ नाटक करितहुँ, हमहूँ नाटक करितहुँ। आओर सालमे एकटा नाटक होइ छलैए, तब सालमे एकटा नाटक होइ छलै तऽ जतबे कलाकारके आवश्यकता रहतै ततबे ओकर ओहिमे समावेश हेतै ने। इच्छा तऽ सब बहुत गोटाके रहै छलैए। तो नाटकक मंचके आओर जे विधा होइ छै एहि सबमे सब लागल रहै छलाह है ओरियान पोरियानमे। तऽ हमरा लगैए ताहि सब सोचसँ अरिपनके शुरुआत भेल, रंगमंच आगाँ बढ़ऽ लागल, नाटक होबऽ लागल। तकरा बाद फेर ओही क्रममे कुणाल, ई अग्निपुष्प, विभूति आनन्द, तऽ ईसब कहलनि जे हमसब एकटा संस्था बनाबी, चल बनायब। तऽ ओहि नाटक ओहि संस्थाके नाम ईसब रखलनि भंगिमा। तऽ बटुक भाइके अध्यक्ष बना देलखिन ईसब, अहाँ श्रेष्ठ छलखिन हँ, जेठ छलखिन हँ, तऽ भाइ अहाँके अध्यक्ष बना। आब चूँकि हमहूँ नाटकसँ जुड़ल रही तैँ हमरो बजायल गेल, हमरा उपाध्यक्ष बना देल गेल, हुनका अध्यक्ष बना देल गेल। तकर बाद भंगिमा चलऽ लागल, नाट्य विषयक पत्रिका सेहो बहराए लागल भंगिमाके। प्राणपणसँ ओहिमे अपना भरि कोनो कसरि नहि छोड़लियै जे नाटक होइ, समाज बुझै, सहयोगो घरे घरे घुमिकऽ लियै, आ लोक सहयोग दै छलाह, ई बात छै, सहयोग दै छलखिन। आ दर्शकोके अपार भीड़ रहै छलैए, खूब दर्शक जुटै छलखिन। घरे घरे जाकऽ कहलहुँ, सब एलनि। जहन काज भेट काज लोकके माथपर अबै छै ने तऽ लोक ओहि तरहे समय बना लै छै। आब नौकरी करै छलहुँ हेँ, धियापुता छलाह, छल 4टा धियापुता, परिवारके आरो सदस्य, साउस ससुर फलाँ चिलाँ, बेरा बेरी कहियो ओ रहलनि कहियो ओ रहलनि। आ सबसँ सहयोग तऽ पतिके सहयोग छलनि हेँ, हिनकर सहयोग छलनि हेँ। केओ बच्चा सब छलैए, चूँकि हम इसकुल जाइ छलियै तऽ आरो लोक रहै छलै, हमर पीसी रहलनि चाहे साउस रहलनि चाहे आरो परिवारके एक गोटाके रखै छलियै। एकटा टेल्हवा धियापुता छोट छिन सेहो रहै छलै। पहिने तऽ 4 बजेवला इसकुल होइ छलै ने, 10 से 4 बजेवला इसकुल होइ छलै पहिने ने हमरा सबके समय। तऽ हम तऽ इसकुलसँ आयब तऽ उम्हरे चलि गेलहुँ रिहर्सलमे विद्यापति भवन, विद्यापति भवनसँ आयब कंकड़बाग, आ कंकड़बागसँ फेर जायब विद्यापति भवन। दूरी छलैए, एतेक सवारियोके सुविधा नहि छलैए, तऽ ताहि दुआरे धियापुता सब इसकुलसँ आबि गेल, नाश्ता पानी केलक, अपने ही ऑफिससँ आबि गेला, घरमे लोक रहै छलैए तऽ अपन ओसब फेर पढ़ाइ लिखाइ करऽ लए बैसि गेल बच्चा सब। आ हम जे छै से इसकुलसँ ओतऽ चलि गेलहुँ, चाहे चन्दा अभियानमे रहल तऽ 1-2 घर। हम इसकुलसँ छुटलहुँ 4 बजे तऽ 6 बजे जेना रिहर्सल शुरू होइ छलैए। हम नियम रखै छलियै 2-3 घर जरूर हम चन्दा लऽ लै छलियै जाकऽ, चाहे कार्ड दऽ दै छलियै जाकऽ ओतबा समयमे। तकर बाद फेर रिहर्सल शुरू भेल, रिहर्सल केलहुँ, रिहर्सल भेल, तकर बाद घर एलहुँ, घर एलहुँ तहन भानस भात भेल, ताबत धियापुता सब पढ़ैत रहल, माँ एती तखन बनत भानस, तहन भानस भात भेल। आब प्रेमलता मिश्र नवका रंगमंचक पीढ़ी के लेल माँ बनि गेल छथि। कालांतर में माँ एक रंग अभियानी के रूप में आगाँ आबि मैथिली रंगमंच के बेस समृद्ध करै छथि। मैथिली लेल समर्पित सब संस्था से अलग अलग रूपे जुड़ल रहली। चंदा मांगि कऽ, भुज्जा फाँकि कऽ, टोल पड़ोसक टिबोरी सुनि कऽ रंगमंच पर नव नव रेखा खींचैत रहली। कर्म क्षेत्र पटना में रंगमंच, साहित्य आ सांस्कृतिक गोष्ठी, आकाशवाणी, दूरदर्शन आ अपन परिवार के बीच तारतम्यता बिसोनाइ कियो प्रेमलता मिश्र प्रेम के जीवन से अध्याय जेना सीखबाक कोशिश कऽ सकैत अछि। इतिहास एहि गपक साक्षी रहत आ प्रेमलता मिश्र प्रेम के सांस्कृतिक योगदान के अबै वाला अभियानी आत्मसात कऽ सकत। आब जे छै एखन जे छै आब रंगमंच एकटा महिला नहि कहबै, आइ काल्हिके धियापुता कहबै, लड़का या लड़की। तहिया रंगमंच लोकके ठीक नहि बुझाइ छलैए, नाटक की करतै, नाटक फाटक की करतै, सेहो छलै। लेकिन देखियौ नाटक एकटा नाटकसँ हमरा सबके, हमरा जे अनुभव ई भेल, महिले लऽ कऽ नहि हम कहै छी, पुरुषो कलाकार मतलब बेटा बेटी सब लेल, जे बहुत धियापुता रंगमंचमे गेलै सुधरि गेलै, बुझलियै। आब एसगरमे अहाँ की करै छी नहि करै छी ओ तऽ लोक नहि चिन्हैए, अहाँके लोक नहि जनैए। लेकिन जहन अहाँ रंगमंचमे गेलहुँ, कोनो संस्थासँ जुड़लहुँ, तऽ अहाँके एकटा पहचान बनि गेल ने, होइ छै ने। तऽ पहचान जहन बनि गेलै तऽ जे काजमे मतलब जाहि तरहक ओ काज करै छलाह, जे पढ़ाइमे या कोनो आन जे ओतेक नहि मोन लगबै छलै, से कएकटा बच्चा, हम नाम नहि कहब, लेकिन कएकटा बच्चा सुधरि गेलै। ओ पढ़ाइयो नीक करऽ लगलै, नाटको नीक करऽ लगलै, कारण ओकरा तऽ पहचान बनि गेलै। हमरा ई जे नहि नीक करब तऽ लोक की कहत, एकटा होइ छै ने। तैँ ओ अनेरे जे छै से बेसी आगाँ बढ़लै, बेसी विकसित भऽ गेलै ओ बच्चा, इहो भेलै तहियाके बात छै। लेकिन आब जे छै से आब तऽ एकरा लोक कैरियरके रूपमे लेबऽ लगलै। आबके धियापुता की छै, लड़का या लड़की सब अपन कैरियरके रूपमे एकरा लेबऽ लगलैए। पहिला रंगमंच छलैए ताहिमे हमसब जे नाटक केलियै, हम जे नाटक केलियै चाहे आरो तहिया जे केलकै, ओकर सबके कोनो नाटकमे कैरियरवला बात नहि रहै, किछु नहि। नाटक हेतै, नाटक होबक चाही मैथिलीमे। आबके परिस्थितिए बदलि गेलैए। तहियाके पढ़ाइ तहियाके सबटा बात दोसर छलै। आब बेसी वएह प्रोफेशनली लोक सोचऽ लगलैए, एहिसँ हमरा की भेटत। एकटा बहुत पहिने फिल्म बनल रहै ममता गाबै गीत, तऽ ओहिमे डबिंग करऽ लए बम्बई हमरा सबके लऽ गेला आ कहलनि जे ओहिमे हम किछु मतलब जे कम रहै तकरा पूरा करऽ लए किछु अहाँ सबसँ सेहो काज करबायब। बहुत गोटा छलाह, सब गोटा गेलहुँ ओहिठाम। हुनकर रविन्द्र जीके पूरा परिवार, पत्नी, धिया पुता सब सब छोटे छोटे ओहि समय छल सब। हमसब ओहिठाम डबिंग केलहुँ आ सङ्गे सङ्गे किछु शूट सेहो भेलै, किछु अंश, तऽ ताहिमे हमसब काज केलहुँ। इएह हमर सबके फिल्ममे प्रवेश आंशिक रूपसँ भेल। तकरा बाद ओ एकटा ई अहाँके फिल्ममे प्रकाश झा एहिठामसँ शुरुआत केलखिन। एकटा कलाकारके पूरा बुझू बहुत पूरा पटनाके रंगमंचके कलाकार सबके ओ लऽ कऽ दामुल बनेलखिन। तऽ ओहूमे हमरा कनिक एकटा छोट छिन दृश्यमे हमरा लेलनि ओ। अचानक की भेलै जे ओहिमे हमरा एकटा छलाह है ब्रजकिशोर जी, जेकि कन्यादानमे काज केने छलखिन, ओ ओतहु छलाह है, दामुलमे सेहो छलाह है ओ। तऽ ओ हमरा भेँट भेला, तऽ ओ हमरा एकटा भोजपुरी फिल्मके आग्रह करऽ लए चलि अयला एहिठाम। भोजपुरी फिल्म एक माँ का है, सो आपको करना है, चलिए आप। ओ भेलै दुल्हा गंगा पारके भोजपुरी फिल्म भेलै, ताहिमे हमरा ओ माँके भूमिका लेल लऽ गेला। भेलै, खूब सफल भेलै, सफल रहलै। फेर भोजपुरिएमे साँची प्रीतिया एकटा सीरियल रहै, ओहिमे कएटा एपिसोडमे हम रहियै, ओ भोजपुरी भेलै। फेर एकटा बबुआ हमार बनलै, सेहो ओतेक चललै नहि, लेकिन हम तऽ नहि देखलियै, लेकिन सुनलियै जे कतहु कतहु रिलीज भेलै। फेर अपन मैथिलीमे एकटा सीरियल बनलै पर्व भरा मिथिला, प्रमोद जी बनेने छलाह, प्रमोद चौधरी, तऽ ओहूमे भेलै, ओ तऽ पटना दूरदर्शनसँ रिलीज भेलै। एकटा एम्हर बनल मिथिला मखान, तऽ ओहिमे फेर हमरा केना ने केना मतलब अवसर भेटल, तऽ ओहिमे काज केलहुँ। फेर एकटा आओर बनलैए हालमे बबितिया नाम, ओ मधुबनिएमे ओकर शूटिंग भेलैए, डबिंग भेलैए बम्बईमे। तऽ एहि तरहे फिल्मके यात्रा आइ धरिके छै, आब की हेतै से नहि बुझल अइ। एकर शुरुआत एना भेलै जे आब जखन लागल जेना आब लोक धीरे धीरे थाकि गेल है, घर बैसऽ लागल है, आ शहर सेहो कनि दोसर रङ्गके भऽ गेलै, बेसी हलचल, बेसी भीड़भाड़, जेना एनाइ लोक कम करत, भेँट घाँट कम होबऽ लगतै। तऽ भेल की की करी, एना करी जे मासमे एक बेर हम सब गोटा बैसी, आरो लोकके आग्रह करियनि, कविके, साहित्यकारके, कथाकारके, पत्रकारके, कलाकारके, जे आबऽ चाहथि आबथि, आ ई हम अपना घरमे करी, अपने जे जतबे जगह हइ ताहिठाम करी, सबके बजाबी, आ जे औता से अपन अपन रचना सुनेता या ओकर समीक्षा करता वा अपना अपना सम्बन्धमे हुनकर की अगिला योजना छनि, वएह अपने दुखे सुख बुझू। ओहि बहाने जहन जुटब एकठाम तऽ आनो बात आबि जेतै। 17 अप्रैल 2008 को एकर पहिल बैसार भेल, तऽ जे इच्छा रहै ताहि अनुसार लोकसब जुटला आ सहे सुस्ते धीरे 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 आबऽ लगला लोकसब, लोकके नीक लागऽ लगला। काटल भांग घरही छल राखल, गणपति देलनि हेराई। काटल भांग घरही छल राखल गणपति देलनि हेराई। अब घर भांग कहाँ सो आनब, अब घर भांग कहाँ सो आनब, करब में कौन उपाई। आई शिव रुसता गे माई, आई बूढ़ रुसता गे माई। आई हे माई हे पर हे परोसिन, शिव के दियन बुझाई। आई हे माई हे पर हे परोसिन, शिव के दिया समझाई। काटल भांग घरही छल राखल, काटल भांग घरही छल राखल, बसहा गेल छिबाई। अब आई शिव रुसता गे माई, आई शिव रुसता गे माई। बिहारमे व्यक्तित्वक धरोहर अछि आ एकरा संचित केनाइ हमरा सबके संगे अहूँ सभक दायित्व बनैत अछि जे एकरा बेसीसँ बेसी लोक तक पहुँचाबी। हमरा पूर्ण विश्वास अछि जे अपने सबके अजुका व्यक्तित्व अपन सोच आ विचारसँ जरूर प्रभावित केने हेती। एहि कार्यक्रमके बेसीसँ बेसी लोक तक पहुँचाबैके लेल शेयर करी, सब्सक्राइब करी आ हाँ, नीचा जे घंटी अछि ओकरा जरूर दबा दी। अपने सभक प्यार आ आशीर्वादसँ कार्यक्रमके नीक बनेबाक निरंतर प्रेरणा भेटैत रहैत अछि, जकरा लेल हमर टीम अहाँ सभक आभारी रहत। अपने सभक विचार हमर सभक संबल छी। अहाँ अपन विचार जरूर लिखू। फेर भेंट हैत एकटा नव व्यक्तित्वक संग।